गे दाय, गे दाय, हमरा घर में अकेले सुतले छोड़ देलक हन आ हम कहिए जे आब आबि रहल छै, आब आबि रहल छै। आ ई देख, आँय, ई बियाह कऽ के लऽ आयल हन हमरा अछैते आ तब मजा मारि रहल यऽ। रे बजार खसुआ यौ, अहाँ सुनै छियै की भेलै? बाप रे, तू पहिलहु तू चैन से तू नहीं हमरा सुते दै छल। अभी हम बियाह कऽ के लेली दोसर बहु तऽ तू हमरा चैन से नहीं सुते दै छल। आहा, बड चैन के नींद अहाँ सुते लाइल हन, लेकिन अहाँ के किनको खियाल यऽ जे आइये। हम केना सुतल रही अकेले? आइये, ई मौगिया से पूछियो तऽ की दिक्कत छै। ये एकर ती बोले में शर्म आवे छै। हम मौगिया छै गे, तू के छी गे? हे भगवान, दिन भर टाय टाय करै छी से करै छी धोची, रात में सुतहु नहीं दै छी चैन से। गे बजर खसनी, जब हम एकर घरवाली रहबे करी त तू उपरोज कर लाली हन, हम टे टे करै छै, शर्म होय छौ तोरा बोले? देखियौ तऽ हमरा शर्म देखाबै छी मौगिया। हैं? हाँ? गे आब तू शांत रह ना, तू आब पुरान धुरान भऽ गेलै, आब तू ई सब काम छोड़, तू अलग सुत ओ रूम में अकेले। हम ई नया नया हम कनिया एले हन, हम एकरा साथे सुतबै ना। आहा रे बजर खसुआ, हम पुरान भऽ गेलियै, तू के जवान छी और जवान की कर लखलियन हम अपना सामने में किनो ने एहन हुआ देबो। तें दुआरे तोरा हम ओतऽ सुता देलियौ, तोरा सामने में थोड़ी हम कुछ करबै हम अपना कनिया के किए। रे बजर खसुआ, उ कनिया छौ तऽ हम ये। के दुश्मन छियौ। गे तूहू कनिया छै लेकिन तू पुरान भऽ गेलै। कहावत में कि परोड़ जब पाकि दे पाकि जाए ना तऽ ओकरा साइड कऽ दै है। ये हमर हरियर परोर है सुगा गे दाइ, बाती गे दाइ। सुगा नहीं एकर तऽ लाज शरम होइ छै मर्दाबा के जे हमरा कहै छै जे तू सुखल परोड़ भऽ गेलै आ उ हरियर परोड़ छै। रे ये। मर्दाबा, चल पहिले हमरा घर में। देखियौ केना करे है। सुनू ना। हाँ। ई मौगिया के देखै छी न तऽ हमरा दिल में ना बुझाइत रहैया पुआर के आग धितुरा जकी जरैत रहैया। गे बजर खसनी, तोरा पुआर के आगि जैसे दिल में तोरा धड़कऽ लगै छौ आ हमरा तऽ जेना लगैया कि जे कागज में आगि जे छुरछुरा के धरै छै तेना हमरा दिल में जे छै से धक धक आगि बरऽ लगैया। हम किछु नहि जानै छी, सुतू। या एतऽ नहि हम सुतऽ देब, हटू। गे मौगी, तू ओने सुत, हम एने सुतबै। अये हमरा बिछौना पर अहाँ सुतब, हम सुतबै कि मौगिया सुततै? ला शरम नहि होइ छौ, जब तू सुतबिही तऽ हमर से एतऽ सुतै आ हम सुतबै ग अलग घर में। यौ, ये तो सुन ना। की बोलू ने? सुन ना, एना कर ना। की? दिन के हम तोरा तो सुतबो आ रात के एकरा तो सुतबो, हाँ, से न हाँ, होतै? हाँ, हाँ। पारा पारी बांटि देबै। नहीं, राते को जे छै से हम सुतम। हाँ। अपन दिन को ना, रात के हम सुतब। नहीं, रात को हमर तू दिन में सुतू। तू दिन में जल्दी सुतै। मौगी सुतू। ये अगर सुत रहली ओकरा लग तऽ अहाँ बुझ राखब। या सुन ना। ओइ मौगी लगन अगर बात मान लियै मौगी के तऽ बहुत पहिले सब दिना हमर बात चलै छलै, हमर हुक्म में चलै छलै। आइ उ मौगी एलै तऽ मौगी के बात अहाँ मानऽ लगली। हम केकरो बात नहीं मानबे, नहीं तोरा तकलीफ होतो नहीं तोरा तकलीफ होतो, दोनों आदमी मर्दवा, बीच में हम सुतै तू छियै। हमर से बात के दऽ दे, हम नहीं जानै छी मौगिया की तनिका सट के बैस गेल। ये बदल खसली। मत बदले लगलो, हम उ इधर नहीं सुन जानै ना, छी। तू सब हल्ला बोलो गुल्ला नहीं नहीं देखियो, बनो। हम मत अहाँ के हमारा तरफ बदल देखी मर्दावा है एके गो, मौगी है दू गो। एना कर हम यहाँ से तोरा बांट दै छियौ, यहाँ से नीचा जकरा ले रे गेलै, बुढ़ी यहाँ से बचरा, ऊपर जकरा ले तऽ तू गेलै। हे ने मौगी ना, सब पूरा ओकरा हमरा लऽ लिहऽ। चाही, जब पूरा हम हमरा रहबे चाही। करियै तऽ ओकरा कथी लए लेलियै ना, एकदम हेर संडाली के। आ जब उ रहबे करो धोछी, हाँ? हाँ? तऽ हमरा किया ले ले? बजर खसुआ। अरे अहाँ के तै दुआर लेली, ओकरा पर आब हमरा नहीं ने मन जाय है। रे छुतहरवा, एहन बात तू किया बजै छै रे बजर खसुआ? जब मन नहीं जाइए तऽ उ केला घुसियाइए? तऽ हम की जाने गेलियै? गे तोरा कतौ नहीं भेटलो से हमरे से नीक लगलो जे तू एलिहन आगे प्रोज करे ले। ये सबसे पहिने तऽ तोरा हमर से नीक लगल जे पहिने से छेक के धने रहे, हमरा जहिया लिखल रहे तहिया अपना गे साइन गे के गे गे लाजो न होइ छै। गे तू सुतबे के सुतबी ही सुत। हाँ, ना इम्हर हाँ। ना सुते देबी, इम्हर गोठारी में कहियो सुतत। तू कतऽ से ले, एतऽ से हम बांटि दै छियौ, ऊपरका कोइ लऽ ले आ निचलका कोइ लऽ ले आधा धर। गे म्या, गे म्या, ई केना आ बटवारा? दुनू फैसला कर कि कोन के लेबे की लेबे। घर द्वार तऽ सबके देखलियै रे बांटैत आ छिट्टा पथिया बांटै छलै, लेकिन से केना बंटवारा हेतै रे मर्दाबा? ई की तब बाजि जे रहल ना, जेकरा तोरा जे नीक लगौ से लऽ ले। मर्दाबा ऊपरे नीचे नहीं बांटा वाला छियै, तब तब? बीचे बीची बटतो। तब गे? जेना बाट। दोछिया बीचे बीच केना बटेतै गे? आधे आधी, हाँ, आधे आधी। बीचे बीच बांटि ले में कोन हाँ, दिक्कत है? चीर के आरी से। जेना एगो दू गो गाल भेलै ने, एगो ई गाल एगो ई गाल, तऽ एगो गाल में तू चुमा ली है, एगो गाल में ई चुमा लेतै की? एगो टांग भेलो तोहर, एगो टांग भेलो ओकर, एगो हाथ भेलो एकर, एगो हाथ भेलो एकर। लेकिन सुन। ई हाथ नहि तोरा पर जेतौ, ई हाथ नहि एकरा पर जेतै। तऽ? ई हाथ तोरे हाथ में, ई हाथ तोरे हाथ, ई टांग तोरे टांग, ई टांग हाँ। तोरे टांग की? चल सुत। लेकिन ओकरा तरफ नहीं हमरा घुरबाक चाही। केलियो बीचे में हम सुतल रहबै। हाँ, चल। ई हाथ एकदम नहीं। सुत, गे सुत, सुत। मोगिया, तू ये हमरा से के ई हाथ नहीं छुइहे। हाँ, तो हम अपना आधा में किछो करू तोरा से मतलब हाँ, नहीं छौ। कोई दिक्कत नहीं। हाँ, चल, चल, अपना आधा में जे छै से कुछो करबै। हाँ। बजर खसु। हाँ। एना हाथ करके सुत ना आधा में। हाँ। यौ। आधा में हम आधा में अपने सुतब से आए के देह पर। बाप रे बाप। गए मगर खसली तू सुतली। हम आधा में सु गए धोछिया तू ना घुसली। बाप रे बाप। नमस्कार दर्शक लोगिन, देख लेलियै एकटा बहू के रहते हम दोसर बियाह कऽ के लेलियै। हमर दुर्दशा, उधर से ऊ हाथ घीचै है, उधर से ऊ हाथ घीचै है, अकेले हम की करू? हमर छाती के बाती जेना बुझाइ करेक भऽ गेल। आ बुझाइ हमरा बुझाइ हॉस्पिटल में भर्ती होय पड़त। तैं दुआरे अहूँ सबके कहि रहल छी, अहूँ सबके एहन काम कहियो नहि करब। एगो अगर बीबी रहै, एगो अगर पत्नी रहै, तऽ दोसर कहियो नहि करब, नहि तऽ हमरे नहि तऽ अहूँके दशा होत।